प्रोसीजर छै। पापे पुते करे के रहल। खोआ बनै छै भाईजी यौ। आँखि मुनि कऽ काज करैमे नीक लगै छनि हुनका। की मिथिलावासी, की हाल चाल? तऽ सबसँ पहिले सब गोटाके हमर प्रणाम। आओर आइ हम अहाँ सबके लऽ जायब लोहा गाँव, कियाकि ओहिठामका चन्द्रकला जे छै प्रमोद जीके दुकान छनि, बड्ड प्रसिद्ध छै। ओहन चन्द्रकला कतहु नहि भेटत। आ दुकान चलि रहल छै 1974 ईस्वीसँ, बड्ड पुरान छै। तऽ चलू आइ ओतहि चलै छी, अहाँ सबके चन्द्रकलाके देखबै छी केना केना छै कारोबार। अखन हम अहाँ सबके देखा सकै छी, छी लोहामे, आओर ई प्रमोद जी छथि, प्रमोद झा, हुनकर ई चन्द्रकलाके एकदम प्रसिद्ध दुकान छनि आओर 1974 ईस्वीसँ ई चलि रहल छै। देख सकै छी एकोटा बोर्ड नहि छै, तैयो चाचा 1200सँ 1300 चन्द्रकला डेली बेच दै छथिन बिना बोर्ड तोर्ड लगेने। कोनो बोर्ड तोर्डके आवश्यकता नहि बुझाइ छनि चाचाके। ई लोहा चौक पर छी हम अहाँके मन्दिरके सामने, ई हनुमान जीके मन्दिर छनि सामने। अन्दरो लऽ चलै छी आब अहाँ सब गोटाके। अखन हम अहाँ सबके देखा सकै छी, छी लोहामे, आओर ई प्रमोद जी छथि, प्रमोद झा, हुनकर ई चन्द्रकलाके एकदम प्रसिद्ध दुकान छनि आओर 1974 ईस्वीसँ ई चलि रहल छै। देख सकै छी एकोटा बोर्ड नहि छै, तैयो चाचा 1200सँ 1300 चन्द्रकला डेली बेच दै छथिन बिना बोर्ड तोर्ड लगेने। कोनो बोर्ड तोर्डके आवश्यकता नहि बुझाइ छनि चाचाके। ई लोहा चौक पर छी हम अहाँके मन्दिरके सामने, ई हनुमान जीके मन्दिर छनि सामने। अन्दरो लऽ चलै छी आब अहाँ सब गोटाके। लोहाके चन्द्रकला खोआ बनै छै भाईजी यौ। आँय थाल जेना भऽ गेल छै खोआ, ततेक गाढ़ भऽ गेल छै, लगै छै थाल रहै। ई शुद्ध खोआ भेल 100%। ई चन्द्रकला बनि कऽ राखल छै। लेट भऽ गेलै हमर, नहि हम लेट छी, आब तऽ खतम होइके टाइम हैत अहाँ सबके। एहिमे अहाँके ई बनि रहल छै। हँ, ई छना रहल है, एकर बादे ने रसमे पड़तै। रस कतऽ छै? ओहिमे पड़तै एकर बाद ने। आ बेलावला कतऽ छै? हम एक दिन आओर आयल रहियै, वीडियो डिलीट भऽ गेलै सबटा। चाचा अपने रहथिन। हँ, तऽ ओ तऽ खोआ तऽ बुझे जेतै। अपन सब दिसका आदमी जो खोआ नहि चिन्है तऽ बुढ़वा के है। हँ, आँखि मुनि कऽ काज करैमे नीक लगै छनि हुनका। देखै छथिन, देखियौ, आँखि आँखि मुनिओ कऽ ठीक बनबै छथिन से देखियौ पहिले। सब ठाम के एकटा इएह टा आशीष बचल छलै मशहूरमे ने, बाँकी जनकपुर तक तऽ छेका देलियै, इएह टा बचल छै लोहाके चन्द्रकला। ई लोकेशन एग्जैक्ट अथी हेतै। ई कोन भगवानके मंदिर छनि यौ? हनुमान जी के मंदिर छनि लोहामे। या सामने अहाँके हनुमान जी के मंदिर, लोहा चौक जे छै एग्जैक्टली। प्रमोद झा इनकर नाम छनि। 1974 छलै ने यौ? 74सँ दुकान छै, 1974। 74 कहने चाचा ओहि दिन 74, याद छौ ने? 74 कि 76? 74, 1974 रहै। इएह सही दुकान छै। जैं क्वालिटीमे जान हेतै तैं एखन तक चलि रहल छै, नहि तऽ क्वालिटी गड़बड़ेतै तऽ नहि चलतै। बनऽ दियौ, एखन खाओके छै। एक आदमी आबिओ रहल छथि, हमर मित्र। एकटाके चन्द्रकला दऽ दियौ यौ सरकार, एगो। तू नहि खेबही? आँय, एकटा खा ले ने। मीठ चीज नहि, तैँ बोली करू। मीठ चीज नहि नीक लगै अहाँके, तैँ मुँह जे आवाज जे निकलै ने कार कौआ जेना, ओहि दुआरे। मीठ चीज खायब तऽ मीठ बाजब। हैं, तऽ मुँह खराब छौ, तकर बाद गप बजै छै खराब। तोरा एहन मुँह हमरा डिलीट कऽ दैतियै हम, एहन सड़ल सनके मुँह रहिता तऽ। तू नहि खेबै? ठीक है, नहि खाओ। चाशनी, हाँ। हुनकर ठीक नहि छनि, कखनो आबि सकै छथि। नहियो आबि सकै छै। टेस्ट के रिव्यू दै छियै। मनुख जकाँ खो बैस कऽ ओतऽ। हैं? मनुख जकाँ बैस नहि, हम कऽ ठाढ़े खायब। टेस्ट के रिव्यू दै छियै। अखन स्वाद नहि बुझल यऽ, कनि अंडर जेतै तहन बुझ। लोगो सब खोआ देखियौ भरल छै। जुआयल छै चंद्रकला। ई खा के जेबै अनेरे जिम में 100 किलो वेट मारबै, उड़ा देबै जिम में खा के तुरंत जिम। ओकरा निकालथिन, चाशनी में देथिन तहन ने। चाशनी तैयार छै। एहि बेर गाम घर के शुद्ध दुकान, पूरा चूल्हा देखियौ ने कते टाके छै, डबल बेड चूल्हा छै, 2 आदमी सुति सकैया अगर बिछा दे तऽ। डबल बेड चूल्हा, सबटा चीज कोयले पर बनै छै। अभी चाशनी में डूबते तकर बाद रेडी हेतै। गाड़ी वाला सब पूरा हॉर्न मारि रहल है बापे पुते। देखियौ ई प्रोसीजर छै, 4 स्टेप भऽ जाइ छै। ओतऽसँ बेलनाइ, फेर छननाइ, फेर चाशनी में डुबेनाइ, तकर बाद बिकेनाइ। ई खोआ जे छै इएह स्टफ कयल जाइ छै, अंदर में भरल जाइ छै। देखै छियै, देखियौ चारू स्टेप, 1 बेला कऽ 2 3 चाशनी में 4, 5 में अहाँके ग्रहण हैत। वाह, तेल जे करैक रहल है आशीष, बापे पुते करैक रहल है। बाबा 1000-1200 बेचे देते हेबै नहीं हो? हाँ? के? लगभग 1000-1200 नहीं? कोनो बैनर पोस्टर नहीं, एकर बावजूद क्वालिटी पर काज भऽ रहल छै। 1974 ईस्वी से दुकान, ओ तऽ हमरा पूरा बुझल है। हमर ओ गलतीसँ पिछला बेर वाला वीडियो डिलीट भऽ गेलै। चाचा अपने रहथिन की ओ फोनके पासवर्ड बिसरि गेलियै तऽ रिसेट मारऽ पड़लै। हाँ, 1974। हाँ, की नहीं खेबै? अरे चंद्रकला दहक नहीं हो, हमरे गाम नानी गाम छै, गड़बड़ा जेतै बाद में। तू टेस्ट कर कहीं केहन छै से। हम तऽ हमरा तऽ नीक बुझायल है। तू तऽ खाइते हेबे रेगुलर है तैयो, लेकिन वीडियो में कही। हाँ, केना तोड़े छै जेना सासुर से आयल रहै छै। जान एक नंबर। चलू रिव्यू तऽ ठीक छै एखन तक। हमरा भाईजी 6टा दऽ दे, 6 गो दऽ दिअ कमसँ कम पिताजी लए। मिथिलांचले ब्लॉग से छैहे सरकार, हम ओकरे मेंटेने करै छी। ओ तऽ हमर पर्सनल छै ने। ओ आठ कते सुन्दर लागै छै, देखियौ तऽ देखे के लगै छै भूख लागि जेतै। 6 2टा आओर कऽ दहक। चलू 8टा देखियौ फेर आब कते देखै छियै बाबा अखन तक मगन छथि बेलेमे। दुकान देख कऽ अहाँके नहि बुझायत जे एते बढ़िआँ चीज खुएता। चंद्रकला खेलियै, मोन तृप्त, हृदय तृप्त भऽ गेल। खोआ छलैए ओरिजिनल शुद्ध, अपने चाचाके दूधके फार्म छनि ने, तऽ अपने खोआ दै छथिन ओरिजिनल, बुझलियै। आ लोहा जखन आयब तऽ लोहा चौक पर हनुमान मंदिरके सामने दुकान पर नहि जेबै, लुक तुक पर ध्यान नहि देबै। जे बड़का बड़का दुकान रहै छै ने ओ फीका पकवान बनबै छै। छोट दुकान सब अहाँके तेहन चीज खुआ देत जे बुद्धि हरा जायत। लाजवाब इहो खुएलथि हँ, मजा आबि गेलै एकदम। जी दुकान कहिया से छै? हमरा तऽ ओना बतेने रहै चाचा 1974 से करै रहथिन कि 76 से? 74 से। चंद्रकला केना दै छियै अपने? अखन तऽ 22 रुपये पीस छै। 22 रुपये पीस, लेकिन 22 रुपया पूरा वसूल है, से एकदम क्वालिटी में कोनो दिक्कत नहीं है। ओहि दिन चाचा के लेने रहियनि, धोखा से हमर वीडियो डिलीट भऽ गेल। हैया देखियौ, चंद्रकला 16 मई से 22 रुपया भऽ गेल छै, कियाकि दूधके रेट हाई भेलैए। आओर हम कहै छी, बड़का बड़का दुकान जे 35 टाकामे दैए ने, ओहिसँ बढ़िआँ एतऽ 22 टाकामे भेटत। एक बेर आबि कऽ जरूर विजिट करियौ एतऽ लोहामे। चलू, तऽ हमर हैया पोटरी बन्हा गेल, हम निकलै छी घर।